दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। काल्हि प्रतिनिधि सभा के सांसद सब शपथ लेलकै। शपथ लेला संगे एकटा विवाद या कही बहस शुरू भेलैए। विशेष कऽ कऽ जनमत पार्टी के 3 गोटे सांसद सब डॉक्टर सी के राउत, विनीता सिंह आ अनिता शाह, 3 गोटे मधेसी भाषा में हुनका सबसँ शपथ लेल गेलै। एहिसँ पहिले केओ नहि सुनने ई भाषा पर हुनका सबसँ शपथ लेल गेलै। ताहि पर एकरा बहस शुरू भऽ गेल छै कि मधेसी भाषा की छै। आइ एहि पर चर्चा करब। आइ 3 गोटे जुड़ल छै जे अपन अपन भाषाके विज्ञ सेहो छै। गोपाल ठाकुर ओ पीएचडी केने छै, भोजपुरी व्याकरणमे पीएचडी केने छै। तहिना ओ मधेश प्रज्ञा प्रतिष्ठानके सदस्य छथि, ओ जुड़ल छै। तहिना डॉक्टर सूर्य प्रसाद यादव जुड़ल छै, ओ socio linguistic study of Maithili, Maithili भाषाके विज्ञ छै ओ डॉक्टर सूर्य प्रसाद यादव। तहिना जनमत पार्टीके नेता बीपी शाह जुड़ल छै। आइ हुनका सबसँ एहि विषयमे चर्चा करब कि मधेसी भाषा की छै, ई भाषाके बात किया एलै। जखन मधेसी भाषाके बात कयल जाय तऽ जे भाषा आयोग छै, जे भाषा आयोगसँ जे सूचीकरण कयल गेल छै 131टा भाषा, ओहिमे कतहु नहि छै मधेसी भाषाके बात। ने जे तथ्यांक विभाग छै ओतहुसँ जे सूचीकरण कयल गेल छै, या कहीं नेपालमे ई भाषा पहिल बेर सुनल गेलैए। एहि विषयमे चर्चा करऽ जा रहल छी। सबसँ पहिले हुनका सबके स्वागत करै छी, सब गोटेके स्वागत करै छी। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद धन्यवाद। शुरुआत हम बीपी शाह से करब। जनमत पार्टी के नेता छी अपने। ई मधेसी भाषा जे केओ सुनने नहि छलै काल्हि तक, अचानक ई बात एलै कि शपथ ग्रहण लेल जा रहल छै जनमत पार्टी के 3 गोटे नेता सबसँ। कतऽसँ एलै भाषा? मधेसी भाषा वाला सवाल में ई सुनल तऽ नहि, जे कहि रहल छी कतौ नहि सुनल गेल रहै। हाँ, ऑफिशियली कतौ तेहन नहि आयल रहै, लेकिन कुछ साल पहिने से सन 2018 दिस से सोशल मीडिया में एहि विषय पर बहस भऽ रहल होइत आयल है कि मधेश में विभिन्न भाषा सब है, बहुत रास भाषा। पूरब में संथाल, गंगाई, राजवंशी से लऽ कऽ पश्चिम में राणा थारू, डंगौरा थारू, अवधि, तकर बाद अपन सबके मध्य मधेश में एबै तऽ बज्जिका, भोजपुरी, मैथिली, मगही लगायत के विषय भाषा सब आबि रहलै। और भाषा के विषय में जँ प्रदेश के नामांकन भऽ रहल छलै ओहि टाइम में राजधानी के विषय में सेहो निर्णय भऽ रहल छलै ओहि टाइम में कतौ न कतौ से कि भाषा सेहो चयन कयल जाय मधेश प्रदेश के, सेहो विषय उठल रहे। तऽ ओहि टाइम में सेहो हमसब प्रस्ताव केने रहियै कि जँ मधेश भेलै तऽ मधेश में एकटा मधेशी भाषा जेकरा अगाडि सारल जाय। एकला तऽ भाषा के विविधता है, तऽ कोनो भाषा के समाप्त नहि होने गरी, कोनो भाषा पर नहि थोपने गरी या केकरो एहिसँ हानि नहि होय, तऽ ओहि हिसाबसँ एकटा भाषा के जेकरा एक रूपसँ कहबै तऽ अंग्रेजी में लिंगुआ फ्रांका सेहो कहै कि संपर्क भाषा के रूप में लगभग लगभग अर्थ ओहिने ओहिने लगे, ताहि भाषा के रूप में एकरा डेवलप कयल जाय कहि कऽ। आ ई विषय में डॉक्टर सी के राउत के बहुत पहिने से हुनकर कॉन्सेप्ट आयल रहे। ताहि टाइम में हमसब स्वतंत्र मधेश गठबंधन में रही काज करी, तो ओहू टाइम में कि एकटा भाषा जे जोड़े मधेश के पूरब से पश्चिम तक के सब भाषा के सम्मान दै जोड़े ताहि हिसाब से आयल रहे। तऽ ओहे भाषा के काल्हि जे प्रतिनिधि सभा में शपथ ग्रहण कार्यक्रम रहे तऽ प्रतिनिधि सभा के सचिवालय या कहियो प्रतिनिधि सभा ओ मधेसी भाषा के ऑफिशियल रूप में औपचारिक रूप में स्थान देलकै आ ओहि भाषा में शपथ ग्रहण भेलै। यह लगभग लगभग विषय यह है। डॉक्टर गोपाल ठाकुर, सुनला पर अपने के की लगैया ई भाषा केओ एहिसँ पहिले नहि सुनने छलै या सूचीकरण नहि भेल छलै? जेना बीपी जी कहि रहल छलै कि एहिपर गृह कार्य पहिलेसँ होइत आबि रहल छै, लेकिन ऑफिशियली आब काल्हिसँ एक किसिमसँ शपथ ग्रहण भेलाके बाद एक किसिमसँ ऑफिशियली आब ई भाषापर बात शुरू भऽ गेलैए। तऽ अपनेके प्रतिक्रिया की छै एहिपर? सबसे पहिले बीपी जी जे बात कहलखिन हँ, तऽ सबसे पहिले तऽ हम बीपी शाह जी के बधाई देबै जे एकटा नया बहस के शुरुआत कलकै है उनकर पार्टी। अब भाषा के उत्थान पतन नामकरण के विषय में अगर चलल जाए हाँ, तऽ जे बात केलकै है जनमत पार्टी के सांसद लोग, उ कोनो नया बात नहीं है, असंभव बात नहीं है, मुदा सामान्य बात भी नहीं है। जोन भाषा के हम सब नेपाली कहै छियै, नेपाली नामकरण के अभी 100 वर्ष नहीं पुगल छै। विक्रम संवत 1990 से पहले नेपाल में कोनो नेपाली भाषा नहीं छलै। आ नेपाल के मतलबो रहलै काठमांडू उपत्यका कहू चाहे काठमांडू घाटी कहू। पृथ्वीनारायण शाह के देश गोरखा देश रहे, आ गोरखा देश के नेपाल, मधेश, पूर्व पहाड़ आ पश्चिम पहाड़ ई सब ओकर शाखा सब रहे, ई सब ओकर पार्ट रहे। मुदा ओहि समय में भाषा रही खसकुरा, पर्वते कुरा, ओकरा बाद मतलब थोड़ा अब गोरखा राज्य ग्रूमिंग भेलै तो गोरखा भाषा प्रकाशनी समिति के नाम से एकटा संस्था बनलै विक्रम संवत 1970 में। आ 3टा विदेशी विद्वान सूर्य विक्रम गेवाली, धरणीधर कोइराला, पारसमणि प्रधान, जे भारत से अलकै नेपाल में, अपने रहलै भारतीय, आ यहाँ एकटा भाषा उहे गोरखा भाषा के नाम दऽ देलकै नेपाली। आ तब से हम सब के ऊपर एक भाषा एक भेष एक राजा एक देश के नीति के तहत नेपाली नाम से एकटा भाषा नेपाल में 123 गो विगत के जनगणना के हिसाब से, आ तकर बाद जे छै कि भाषा आयोग आरो 6टा कहने छै, 129, अखन कहल जा रहल छै 131। इस समूचा भाषा में जब संविधान कहै छै कि नेपाल में बोलल जाय वाला समूचा भाषा यहाँ के राष्ट्रभाषा छै, तो संविधान स्वीकार कयलकै कि नेपाल जे है अब एकल राष्ट्रीय देश नहीं रह गेलै, नेपाल बहुराष्ट्रीय देश भेलै। बहुराष्ट्र भाषा मतलब बहुराष्ट्र, बहुराष्ट्र उपस्थिति एहिठाम है। हमनी सबके संविधान के, हमरा सबके संविधान के धारा 6 में कहल जाइ छै। लेकिन नेपाली नाम से जेना एकटा मतलब बात एलै कि नेपाल देश के एकटा वही नाम से भाषा होय के चाही। बीपी जी के तर्क सेहो एलै जे मधेश में बहुत भाषा सब है, वो सबके मतलब लिंक लैंग्वेज के रूप में मधेसी भाषा होना चाही। एहि बात से हम सहमत नहीं छी। एहि सब भाषा के जोड़े के हिसाब से, एहि सब भाषा के लिंगुआ फ्रैंका के रूप में बहुत पहिने से अभ्यास भऽ रहल छै आ अखनो मतलब जीवंत छै। नेपाल में सबसे बेसी बाजल जाय वाला, बोलल जाय वाला भाषा लिंगुआ फ्रैंका के रूप में हिंदी छिते छै। तखन मधेसी भाषा के नया नामकरण के जरूरी हम नहीं बुझै छै, नहीं बुझै छियै आ हम नहीं बुझबै जी। मुदा सत्ता के राजनीति सियासत में उ सब चीज चलैत रहै छै। आ एकेटा भाषा के तोड़ फोड़ के दूटा भी कयल जा सकै छै, बेसी नामकरण भी कयल जा सकै छै, आ बहुते भाषा के जोड़ के एकटा भाषा बनावलो जा सकै छै। हिंदी आ उर्दू में भाषा वैज्ञानिक हिसाब से अखन सूर्य जी बैठल छथि हमरा सबके जरे, भाषा वैज्ञानिक हिसाब से हिंदी आ उर्दू में कोनो फर्क नहीं छै। जौन वाक्य संरचना, जौन वर्ण विन्यास हिंदी के छै उहे वर्ण विन्यास उर्दूओ के छै। मुदा राजनीतिक सियासत में निश्चित रूप से हिंदू मुस्लिम एक जगह रहे के अवस्था नहीं भेलै। जिन्ना आ जवाहरलाल नेहरू के बीच के जौन टकराव भेलै तकरा चलते भाषो दूटा भेलै। तो एहि हिसाब से हम न सुनल जाए, हम जे कहली है जे मधेसी भाषा मधेश के नाम से मधेसी भाषा होना चाहिए, तो ओहि से मतलब हम ओहि सिद्धांत से हम सहमते नहीं छी। भूटान में भूटानी नाव के कोनो भाषा नहीं छै। डॉक्टर सूर्य प्रसाद जी, अपने कहल जाय। हम सुधा लै छी, हम हमरा हमरा पहिले ई समाप्त कऽ लेबै तू। जी जी। भूटान में भूटानी नाव के कोनो भाषा नहीं छै, पाकिस्तान में कोनो पाकिस्तानी नाम के भाषा नहीं छै, भारत में कोनो भारतीय नाम के भाषा नहीं छै, आ नेपाल में आधा से भी कम 1/3 जनसंख्या वाला भाषा के जबरदस्ती जे नेपाली नामकरण करके जे एक तरह के मतलब यहाँ भाषिक उत्पीड़न दमन शुरू कलकै, काल्हि चल के मधेसी भाषा के नाम पर ओहने तरह के दमन तो शुरू नहीं भऽ जाए। तो हम सब एकटा काल कोठरी में जीव रहल छी, बाँच रहल छी, आ काल्हि चल के मतलब फेर ई एगो अल्ट्रा नेशनलिज्म अंध राष्ट्रवाद नेपाली के राखल गेलै तेना मधेसी कहि के राखल जा रहल छै, से अपने के कथन छै, एना नहि होबक चाही से अपने कहि रहल छी। डॉक्टर सूर्य जी, डॉक्टर सूर्य, हमरा सबके भाषा के कोनो कमी नहि छै डॉक्टर ताहि सूर्य। दुआरे। हेलो डॉक्टर गोपाल, अपने के रोकब कनी देर। डॉक्टर सूर्य, अपने कहल जाय। बीबी जी जे बात कहलकै ने, अहाँके ई जे नितान्त नयापन के बात केलकै, की होइ छै हरेक चीज एकटा कम्प्लीट लुक लै के लेल ओकर एकटा पीरियड होइ छै, कोनो खास पीरियड, आ जे ओ पूरा करलाके बाद जे छै से अहाँ कोनो चीजके निर्माण होइ छै। तऽ तहिना भाषामे जे छै, जेना एकटा घर बनैके लेल रड चाही, सीमेंट चाही, बहुत चीज चाही, तकर बाद जाके एकटा कम्प्लीट घर बनै छै। तऽ बीपीजी जे बात कहलकै ठीक है, ओकर ओ प्रस्ताव कऽ सकैया, लेकिन ओ नेपाल के संविधान मे अखन तक ओ भाषा सूचीकृत नहि छै। आ संविधान तहत जे छै से संविधान मे ई चीज कहल गेल छै जे संविधान मे जे भाषा सूचीकृत छै आ ओ जे छै ओहि मातृभाषा के व्यक्ति ओ अपन भाषा मे जे छै से शपथ लऽ सकै छै, से एकटा बात भेलै। बीपीजी के बात जे छै से एकटा व्यवहारिक वाला बात तऽ ठीके है, लेकिन कानूनी आ संवैधानिक बात पर यदि जाइ छै तऽ आइ जे छै से अहाँके ओ 3टा जनमत पार्टी के जे अहाँके नेताजी जे मधेसी भाषा कहि के एकटा अपने क्रिएट करके जे भाषा मे अहाँके शपथ लेलकै, ओ संवैधानिक तह जे छै से ओ इलीगल भऽ गेलै, ओ असंवैधानिक भऽ गेलै। एहि दुआरे ओहि भाषाके बहस कयल जा सकैए, एकटा अलग पार्टो भेलै। लेकिन जे पार्टी अपना के मधेश के एकटा परिवर्तनकारी बुझै छै, ओ फर्स्टे कदम मे जे छै से अवैधानिक कदम चाले के प्रयास केलकै। एहि ई चीज जे छै से मधेसी जनता के लागि बढ़िया बात हमर विचार से नहि भेलै। अपने के की लगे, मधेसी भाषा एहि देश में अस्तित्व में छै या एग्जिस्ट करे छै भाषा? जी नहि, मधेसी भाषा अस्तित्व नहि, मधेसी भाषा के तऽ नाम हम सब जे छै एज ए विज्ञ बुझियौ, एज ए मतलब पब्लिक बुझियौ, भरखर काल्हि सुनलहुँ। ओकर जन्म जे छै से अहाँके शपथ सीके जनमत पार्टी के अहाँके शपथ के संगे जन्म भेल, आ ओ चीज जे छै से प्राविधिक गलती तऽ अहाँके शपथ लिबैयो वाला केलकै, लेकिन ओहि सबके एकेटा कारण की छै, ओ सब जे छै से अपना के सुप्रीम जे एकटा रूप में जे प्रस्तुत करै छै तकर देन छियै। आइ जे छै से ओ मधेसी भाषा यदि भाषा के लिस्ट जे पेश जे भेल छै संविधान तहत, आइ ओ यदि देखतियै ओहि लिस्ट में तऽ तखन अहाँके ओ एक्सेप्टे नहि हेतियै। सबसे पहिले गलती तऽ जरूरे भेल छै संवैधानिको रूप में, लेकिन अहाँके ई मधेसी भाषा नहि, एहिसँ पहिले जे छै से अहाँके किछु मगही भाषाके बात आयल छलै, आ मगही भाषाके बात आयल छलै, बजिकाके बात आयल छलै, पूर्व दिस जेबै तऽ अंगिकाके बात आयल छलै। ओ अहाँके मतलब अहाँके ओ लैंग्वेज नहि छियै, अहाँके रिसर्च ई कहि रहल छै जे ओ अहाँके डायलेक्ट छियै, लेकिन ओ पब्लिक सब जे स्वस्फूर्त रूप में कहि रहल छै हम ई बजै छियै, तऽ ओकरा हम विज्ञ के रूप में जे छै से हम ओकरा विरोध नहि कऽ सकै छियै, ओकर राइट छै, ओ भाषा हम बजै छियै से कहै के राइट छै, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। लेकिन कोनो भी भाषा है के लेल ओकर जे छै से अहाँके क्राइटेरिया सब छै, ओकर भूभाग छै कि नहि, ओकर जनसंख्या स्पीकर कते छै, ओकर रिटेन डॉक्यूमेंट छै कि नहि छै। मधेसी भाषा के अहाँके कोनो चीज अखन तक मे जे छै से नहि छै, तऽ ओ तऽ भाषा के तऽ सवाले नहि छै। हँ, बनायल जा सकै वाला बात जे भेलै लिंगुआ फ्रंका के, ओ अहाँके अखन तक के ट्रेंड अनुसार की होइ छै, तऽ लिंगुआ फ्रंका के अहाँके मीनिंग ई होइ छै जे एकेटा क्षेत्र में जे छै एक दोसर के भाषा जे छै, कोई मैथिली बजै छै, कोई भोजपुरी बजै छै, कोई अवधी बजै छै, कोई थारू बजै छै, तऽ ओ एक दोसर के जे छै से अहाँके भाषा बुझै में कठिनाइ होइ छै, तखन चाही लिंगुआ फ्रंका। तऽ ओ लिंगुआ फ्रंका के यदि जनमत पार्टी ओकरा जे छै से अहाँके मधेसी भाषा के रूप में विकास करे लए चाहैया तऽ ओकरा बधाई यऽ, ओ कऽ सकैया, कोनो दिक्कत नहि यऽ। लेकिन ओ जे छै से अखनिये ओकर दावा बिना कोनो प्रमाण, मतलब एकटा बच्चो जन्मै छै तऽ ओ गर्भ में 9 महीना तक रहै छै आमा के गर्भ, आ तब जाके जन्मै छै, एकटा शेप लै छै। लेकिन ओ की छै तऽ एकटा हचुआ के ताल में जे बात गेलै ओ जे छै से निंदनीय बात है। ओ कतौ जे छै से ओकर तारतम्य नहि मिलै छै, तऽ ओ चीज में जे छै से करेक्शन करऽ पड़तै। यदि पार्टी के ई मतलब एहि हिसाब से चाहि रहल छै जे नहि हमर मधेश में पार्टी डेवलप हुए, एकटा भाषिक झगड़ा में अलझ कऽ एक पार्टी के जे छै से नहि हमरो आरके इएह छियै, मतलब हमर गोरू के 12 टका वाला बात पर यदि जेतै तऽ ओहि पर तऽ बहुत बहस हेतै। लेकिन लिंगुआ फ्रंका के जहाँ तक बात एलै तऽ हमसब अखन तक जे छै से एकटा हिंदी के अंडरस्टैंडिंग छै, जेकि हमे आ गोपाल सर कखनो काल बजऽ लगै छियै तऽ गोपाल सर मैथिली बाजि देलक तऽ ठीके रहै छै, दुनू गोरे बुझि गेलहुँ। लेकिन किछु बात जे नहि बुझऽ लगलहुँ तऽ हिंदी के प्रयोग शुरू भए जाइ छै ऑटोमेटिक। आ तऽ ओकरा जे छै से लिंगुआ फ्रंका कहै छै। तर जनमत के हिसाब से मैथिली यदि की कहै छै मधेसी भाषा यदि लिंगुआ फ्रंका छियै तऽ ओकर जे छै से दलील पेश करऽ पड़तै ओकरा जे आखिर ओ कोन हिसाब से थारू मधेसी अवधि मतलब तराई में बजै वाला भाषा के, मधेश में बजै वाला भाषा के कोन प्रकार से कम्युनिकेशन करतै। जेना कोई उर्दू बाजि रहल छै तऽ उर्दू जे बाजि रहल छै अहाँके, तऽ ओ उर्दू जे छै से अहाँके मैथिली वाला नहि बुझतै यदि, तऽ तखन ओ कोन भाषा के प्रयोग करतै? मधेसी भाषा के प्रयोग करतै। तऽ ओ कोन रूप से करतै? ने ओकर कोनो अखनी तऽ कुछ नहि छै डॉक्यूमेंटेशन, न लिपि छै। तऽ अहाँके भाषा यदि अहाँके मधेश में बजै वाला भाषा के जनमत पार्टी मधेसी भाषा कहलकै, तऽ पहाड़ में बजै वाला भाषा के तब तऽ पहाड़ी भाषा कहऽ पड़तै, आ हिमाल में बजै वाला के हिमाली भाषा कहऽ पड़तै, यदि वएह रूप से जायल जाय तऽ। लेकिन तना तऽ नहि होइ छै। नेपाल में बजै वाला के नेपाली भाषा ओ कहलकै। आ सर पहिले हमर गुरुओ छथि आ पोलिटिकलो में हमर से सीनियर लीडर सर कहिए देलक, भारत में बजै वाला भारतीय भाषा नहि है, पाकिस्तान में बजै वाला पाकिस्तानी नहि छै, तहिना मधेश में बजै वाला मधेसी भाषा कोनो भी हालत में स्वीकार्य तऽ नहिए छै, लेकिन ओ संभवो नहि है। जी बीपी जी, कोनो बीपी जी के लेल हम आधार कहलहुँ। डॉक्टर साहब अपने के रोकब कनी। बीपी जी, जेना बीपी जी अपने अपने दूटा चीज क्लियर कऽ देल जाय। अपने एकटा चीज की क्लियर कऽ देल जाय कि ई जे मधेसी भाषा अपने कहलिए ई लिंक भाषा छै या वास्तवमे एकटा जे भाषा होइ छै, जेना मैथिली छै, भोजपुरी छै, अवधी छै, तेनाहिते ई भाषा छै, की छै से पहिले क्लियर कऽ देल जाय। ई लिंक भाषा छै या जे भाषा हम अहाँ कहै छियै सएह छै? एकरा अखनी हमसब एज अ लिंक भाषा के रूप में प्रस्ताव केने छी, अगाडि बढ़ि रहल है ने, तऽ ई एकरा बुझी कि लिंक भाषा के कि पूरब से लऽ कऽ पश्चिम तक के मधेसी सबके जोड़ऽ वाला भाषा के रूप में एकरा लेल जाय। ओ तऽ हिंदी के तऽ हम अहाँ मानिते आयल छी ने, एकटा लिंक भाषा के रूप में तऽ हिंदी के तऽ मानिते आयल छियै। नहि तऽ हिंदी के हमसब तऽ कतऽ अधिकार देबा सकलियै या कतऽ हमसब संस्थागत कर सकलियै? नहि कर सकलियै। एकटा विषय एलै। आब हिंदी वाला डिबेट फेर फरक चल जेतै, हिंदी वाला के छोड़ल जाय एखन। दू तीन टा विषय एलै। एकटा कि डॉक्टर ठाकुर के एहिसँ पहिने आयल रहै बात कि दोसर भाषा के सेहो समाप्त करऽ के बात एतै, जँ एकरा ई जेना नेपाली नेशनलिज्म वाला बात एलै तऽ ओहिमे नेपाली भाषा के एलै, तऽ एहिमे निश्चिंत भेल जाय कि कोनो भाषा के हमसब समाप्त करऽ के हिसाब से या कोनो भाषा के कम करऽ के हिसाब से ई मधेसी भाषा के नहि एलै। जेकि सिंपल भाषा में बुझल जाय कि मधेश में बाजऽ वाला भाषा या मधेसी जे स्वयं बजै से भाषा मधेसी भाषा है। ताहि दुआरे दोसर भाषा के बहुते ठाम कनिक कंट्रोवर्सी भेलैए, कुछ ठाम देखल गेलैए कि मैथिली के समाप्त करऽ के लागि आबि रहल है। बीपी जी अपने से एकटा बात पूछब, अपने अखन जे बाजि रहल छियै से कोन भाषा बाजि रहल छियै? मधेसी भाषा बाजि रहल छी ऑलरेडी। नहि तऽ कोई हमरा कोनो तेहन ग्रामर वाला व्यक्ति सब है जे ग्रामर पूछि रहल है, बुझि रहल है, तऽ कहि दू कोन भाषा है। जे भाषा अहाँ बाजि रहल छियै ओकरा तऽ हम अहाँ तऽ मैथिली कहै छी ने। के कहै मैथिली? कोनो एकोटा मैथिली के जे विद्वान ओ तऽ काल्हि सँ ने अहाँ कहऽ लगली कि हम मधेसी भाषा बजै छियै, एहिसँ पहिले तऽ एकरा मैथिली कहै छलै सब। अहाँ नहि नहि डिबेट में तब अहाँ बहुत पछाड़ी छी। तब डिबेट कनिक 2018-19 से ओ तऽ अपने कहबे के लिए तैयारी होइ छलै, जेनाकि डॉक्टर राउत आओर जे इंजीनियर दीपक छै ओ सब अपने हिसाबसँ तैयारी केने छै, डॉक्यूमेंट तैयारी केने छै, ग्रामर सेहो लिखने छै, तऽ अपन ठामे छै, से हम नहि कहि रहल छी। अहाँ जे भाषा बजै छी से कोन भाषा बाजि रहल छी? एगो दूगो विषय क्लियर कऽ ली पहिने। एकटा विषय दोसर रहे कि ठाकुर जी के बात में आयल रहे सूर्य जी के विषय कि संवैधानिक प्रश्न वाला के सवाल में, तऽ संविधान में की कहने कि जते एहिठमन बाजऽ जाय वाला भाषा सब एहिठमन के मातृभाषा भेलै। तऽ जँ डॉक्टर सी के राउत या जे 3टा सांसद ओहिठमन शपथ ग्रहण केलकै तऽ ओ विदेशी है कि मधेशी है कि नेपाली है कि नेपाल के भूभाग के है? तऽ जँ ओ सब अपन भाषा एक्सेप्ट केलकै तऽ ई संवैधानिक प्रश्ने नहि एलै ने एहिठमन। कनि मनि कानून के विद्यार्थी तऽ हमहूँ छियै, तऽ ताहि दुआरे जँ मधेश में या जे नेपाल में एही टेरिटोरी में बाजऽ वाला व्यक्ति एक्सेप्ट केलकै कि ई भाषा हमर मातृभाषा है या हम ई भाषा में शपथ लिअ चाहै छी, तऽ ऑलरेडी ओ भाषा एक्सेप्टेंस में एलै ने। दोसर विषय एलै कि उत्पत्ति के विषय में डॉक्टर सूर्य जी के बात एलै कि मधेशी भाषा के अखनी कुछो न है, न लिपि है, न एकर व्याकरण है, न फलना है, न चिलना है। ओ हमहूँ सब एक्सेप्ट करै छी, हमहूँ सब कहाँ कहै छी कि हमर सब एकर लिपि है, एकर व्याकरण है। नहीं, ई शुरुआती चरण में है, उत्पत्ति के चरण में है, एहिमे ई समृद्ध है जेतै, एहि विषय पर एहने छलफल हेतै, एहने अहाँ सब जिका विद्वान सब हेतै बहस करतै, जे चीज सब लिखल है तकरा पढ़तै, व्याख्या करतै, तऽ उहे विद्वान सब थप समृद्ध करतै ने। ई एकटा विजन है अखनी एकरा इम्प्लीमेंटेशन के पार्ट में। दोसर चलेलै कि अखिनते कनिक देर पहिले एकटा फोन आयल रहे कि हमसब तऽ जनगणना के टाइम में सेहो मधेशी भाषा बहुत ठामन जतऽ कोड नहि रहै तऽ हमसब ओहिठमन लिख कऽ पठेने रहियै। जे जनगणने में सहभागी व्यक्ति सब रहे ओकरे एक आदमी के फोन एलै एकटा कि हमसब लिख कऽ पठेने छी, हमसब प्रतिवेदन मांगि रहल छी, अखन तक हमरा सबके प्रतिवेदन नहि उपलब्ध करेने है। तऽ ताहि दुआरे अपना सब देखबै तऽ जनगणना में जँ ईमानदारिता के साथ काम भेल होतै तऽ ओ बिना कोड वाला भाषा में सेहो कुछ संख्या में अखनी अपने के मधेशी भाषा देखेतै। तऽ से रहि गेलै कि हमसब ई चरण के काम कऽ रहल छी। आब एहिमे एकटा पार्टीगत रूप में मात्र एकरा नहि लेल जाय, ई भऽ गेलै कि एकटा मधेश में जे बाजऽ वाला है जेना भाषा के पहिचान। आब अजय जी के नहि, भाषा में तऽ एकटा एकरूपता हुअ के चाही ने। हमर बीपी जी, हमर एकटा प्रश्न छै, भाषा में तऽ एकरूपता हुअ के चाही। जेना अपने कहलियै मेची टू महाकाली धरि के जते भी मधेशी छै ओ सब मधेशी भाषा बजै छै, तऽ एहि जग के लोक अगर मैथिली बाजै छै तऽ इएह भाषा इएह बोली तऽ नेपालगंज के व्यक्ति के सेहो बाजऽ पड़लै ने। नहि नहि, सुनल जाय अपने फेर तब दोसर डिबेट में जा रहल छी। एकरूपता वाला सवाल में ओ महेंद्र वाला डिजाइन में नहीं जायल जाय, ई अपना सब वएह क्लियर कऽ दियौ जी। संविधान एक्सेप्ट बहुल भाषी या बहु भाषा बाजऽ वाला राष्ट्र के रूप में स्वीकार केने छी। मधेशे प्रदेश में मात्रे अगर देखबै तऽ अहूठमन बहुत रास भाषा है नहि। आब रहि गेलै कि ई भाषा सबके हमसब जे समस्या झेलैत आयल छी एकटा महेंद्र वाला सिस्टम में, उहे समस्या में नहीं पड़ी, लेकिन एकटा भाषा के सबके समागम हो या सब आदमी के अस्तित्व हो। अब बात रहि गेलै कि एकटा विषय अहाँ तखने पूछने रही कि अहाँ कोन भाषा बजै छी, तऽ हमरा कोइ तेहन विद्वान है कोनो भाषा के जे कहि दै कि हम कोन भाषा बाजि रहल छी आ ओकर ग्रामर में देखा दै कि हम जे बाजि रहल छी से हमर टोन, जे बाजि रहल छी हमर वाक्य विन्यास, जे हम बाजि रहल छी तकर प्रक्रिया कोन भाषा के है। अहाँ मैथिली वाला लग जेबै तऽ मैथिली कहतै तोरी नहि मिलौ, आछी नहि भेलौ, उछी नहि भेलौ, खेलौ नहि भेलौ। नहि, भोजपुरी में जेबै तऽ ओकर अपने एकटा कोइ कहतै मगही छै फेर, नहि मगहियो के एकटा बहस चलल छलै ने। मगहियो वाला कहतै कि मगहियो में कि एहि विषय में ई नहि समावेश है। तऽ ताहि दुआरे बहुत एहन ठाउँ है, बहुत एहन भाषा है, बहुत एहन एहिठमन के भाषा के प्रकृति एकटा कथी कहबै ओकरा, प्राकृतिक भाषा तऽ नहि कही, एकटा प्रकृति है, नेचुरल चीज सब है जेकरा मधेश के कोनो भाषा भीतर डॉक्टर गोपाल समावेश भऽ रहल है नहि। जी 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 डॉक्टर साहब, अपने से ई बुझऽ चाहब कि जेना अखन मधेशी भाषा के बात एलैए नहि, एहिसँ किछे दिन पहिले जे जखन राष्ट्रीय जनगणना भऽ रहल छलै तऽ जोर शोरसँ एकटा आवाज उठल रहै कि मगही भाषा जे ब्राह्मण इतरके लोकसभ छै ओ सब मगही बाजै छै, से एकटा तेहन किसिमके एकटा बात कहल गेलै कि ब्राह्मणके ई मैथिली भाषा ब्राह्मणके छै, ब्राह्मण इतरके जतेक भी लोक छै ओ सब मगही बाजै छै। विशेष कऽ के ई जहिया राष्ट्रीय जनगणना जे होवऽवला छलै ओहि बीचमे बहुत आवाज उठलै एहि विषयमे कि मगही भाषा बाजै छै ओ सब। जेना बीपी जी अखन आबि कऽ कहि रहल छै कि ई जे छै से मधेसी भाषा छै, हुनकर तर्क छै कि ई मधेसी भाषा छै। एहने किसिमके तर्क तहिया ई आयल रहै कि ई मगही भाषा छै। एहिपर अपनेके धारणा की छै वास्तवमे, जे मैथिलीमे कतहु ने कतहु एकटा विद्रोह या कही एकटा आक्रोश छै, कतहु ने कतहु भाषामे जे किसिमके द्वन्द्व देखल जाइ छै, तऽ ओकरे विद्रोहके रूपमे ई मधेसी तऽ नहि आयल छै? नहि, फेर हम अजय जी के कनिका डिस्टर्ब करब, एहिमे सचिया लियल अजी डॉक्टर साहब से जवाब आयल छै। मे एकरा फेर प्रयोग नहि कयल जाय। जी बीपी जी अपने सब अजय जी, गोविंद जी सर, अजय जी, हमरा सबके जे गंतव्य है गंतव्य के ओर चलल जाए। अभी मैथिली मगही या मतलब एक दूसरा के विद्रोह या एक दूसरा के समर्थन या एगो नया नामकरण, अब ई अनेक विषय सब छै। सवाल ई है कि मधेशी नाम से जे भाषा एलै है, जौन भाषा मधेशी के नाम से आयल बा, वो भाषा आखिर का ह, कैसे ह? बीपी जी के बहुत स्पष्ट बात आयल ह जे बीपी जी कहनी ह जे हम बाजतानी तू मैथिली वाला कहत है जे तोहर मैथिली नहीं खे, भोजपुरी वाला कहत है तोहर भोजपुरी नहीं खे, हाँ, अब मगहियो वाला कहत है तोहर मगही नहीं खे, तो कम से कम हम मधेश मानी, हम जब बाजतानी तोहर मधेसी बा, इहे उनकर मतलब तर्क आयल है। लेकिन अपने जे कहलिए, हम हमर चिंता कहाँ बा कि ओ संदर्भ में हम अहाँ सबसे एगो निहोरा करब कि ओ क्रोनर के एकटा किताब है द बेटर इंग्लिश प्रोनाउंसिएशन, बढ़िया अंग्रेजी उच्चारण करे खातिर एगो बढ़िया मतलब किताब बा, better the better English pronunciation written by O Kroner. ओमे उ का लिखले बड़ान कि no two people can speak English the same, कि कोनो दू गो व्यक्ति अंग्रेजी जैसने के तैसने ना बोल सकेला। तो अंग्रेजी जैसन भाषा खातिर उ लिखत रहलन जे कोनो दू गो व्यक्ति एके जैसन अंग्रेजी ना बोल सकेला। तो भोजपुरी, मैथिली, अवधी, हिंदी चाहे नेपाली, ये दू गो व्यक्ति आ दू जगह पर अलग अलग रहे वाला के टोन में, अलग अलग रहे वाला के मतलब एक्सेंट में, अलग अलग रहे वाला के वाक्य विन्यास में रुआ एके तरह के कैसे माने? हम बीपी जी के तर्क से कहाँ सहमत मानी कि जे मतलब पंजी प्रबंध में जे लिखा गेल उतने मैथिल रहल, आ बाकी केहू के मैथिल हम मानबे न करम, तो बाकी लोग अपने के जबरदस्ती कैला से मैथिली मैथिल कहिया तक ले राखब? ओकरा के संख्या देखावे के बेर सब मैथिल बा, जहां तक ले धान लौकल फूटल गम्हड़ल आ लभल तहां तक ले खेत रुआ कहता नहीं जे हमरे बा। आ जब वो में से एगो जाता मतलब बल छोपनी करे, जब वो जाता मतलब जे ये धनवा में से तनिका हमरो के दा खाए ला, तो कहता नहीं तोरा बाप के हो, तब कैसे होई? तो ई समस्या भी बा, एहू समस्या के ठीक ढंग से समाधान करे के पड़ी। वो संदर्भ में अगर बात करें तो समूचा इंडो आर्यन लैंग्वेजेज, अभी लिंग्विस्ट सूर्य प्रसाद यादव जी संगी बाड़न हमनी के जौरे, वो समूचा भाषा के बहाव पश्चिम से पूर्व के ओर आयल बा। तो जब पश्चिम से पूर्व के ओर इंडो आर्यन लैंग्वेजेज के बहाव बा, तो ऐतिहासिकता के हिसाब से अवधि से भोजपुरी से मैथिली पुरान कैसे हो जाई? अवधि से भोजपुरी से मैथिली पुरान ना होई। समृद्धि के हिसाब से वो कितना समृद्ध हो सकता, ये बात हम मानता नहीं। सत्ता के बल पर ओकर मतलब विस्तार कब वो भइल हुई, आ सत्ता हाथ से छूटला के बाद में कभी संकुचन हुई, लेकिन ऐतिहासिक हिसाब से अफगानिस्तान से जब वेद लिखल शुरू भइल, आ तब मतलब पूर्व ओरी बढ़ल, तो इंडो आर्यन लैंग्वेजेज के वही हिसाब से जब बहाव बा, तो पश्चिम वाला भाषा बा ओकर इतिहास पहले हुई, पूर्व वाला भाषा के बाद में हुई। ए बहस में अभी ना पढ़ के हम ई कहे के चाहता नहीं कि समूचा तानाशाह लोग के शुरुआती बात यह रहल जे कुछो नहीं खेनू, बहुत बढ़िया बा, अच्छा बा, ई ले ना ली, ये से बहुत फायदा हुई। हैं, पहले अंग्रेज लोग आए चाय पिया तो उनके भुड़की में मंगनिये में चाय पियोले रहे। तो आज जे बा से नेपाली में कहे छै जे उल्टो ले हाने को कुकुर। जी शॉर्ट में कहल जाए जी डॉक्टर साहब, शॉर्ट में कहल जाए कि ई मधेसी भाषा जे एलै त तो मधेसी भाषा के संदर्भ में हमर उहे अंदेशा बा जौन हम कहनी है कि यहाँ लिंक लैंग्वेज के भी बात कर लिया, हिंदी स्थापित ना भइले, हिंदी खातिर रुआ का कैले बनी मधेसी लोग के बीच में एकरा के कौना हिसाब से स्थापित करके का प्रयत्न भइल बा, हिंदी काहे स्थापित ना भइल ओकर तो खोजे के पड़ल नु। आ हिंदी स्थापित ना भइले मधेसी स्थापित हो जाई, मधेसी भाषा स्थापित हो जाई, एकरो तो कोनो निश्चितता नहीं खे, सुनिश्चितता नहीं खे। हाँ, दोसर बात कथी बा कि जहिया नेपाली आयल तहिया उहो वही तरह से आयल, आ अभी जे बा से फिर मतलब मधेसी ले आके मधेसी नाम के एगो नया भाषा थोप के एगो नया विवाद खड़ा करके मधेश के बीच के जौन आंदोलन बा, ई आंदोलन के मधेसी आंदोलन के मधेश आंदोलन के कमजोर तो कहीं नहीं हो रहा, वो हमरा चिंता बा। जी बीपी जी, बीपी जी जेना एकटा हम अपने कहली कि एकटा मगही के बात अबै छै तऽ एकटा हम विद्रोह शब्द प्रयोग केलियै कि कतौ ने कतौ एकटा ई होइ छै कि एकटा ब्राह्मण इतर के लोकके भाषा मगही छै से कहल जाइ छलैए। अखन आबि कऽ अपने सबके ई एकटा ई एलै कि नहि मधेसी भाषा छै, ओहिमे सबके छै, ब्राह्मण मात्र नहि सबके भाषा मधेसी छै से अपने सबके एकटा कथन छै, तऽ एकरा विद्रोहके रूपमे नहि ली से अपने कहि रहल छियै? एकदम एकरा एहि रूप से देखल जाय कि हमसब कोनो भाषा के समाप्त करऽ के हिसाब से या कोनो भाषा पर या कोनो व्यक्ति पर थोपाड़ऽ के हिसाब से अपन व्यक्तिगत फायदा के लागी या कुछ समूह के फायदा के लागी हमसब नहीं करऽ चाहै छी कि ई तोहर ई भाषा हौ तोहर उ भाषा हौ। जे सब स्वयं एक्सेप्ट कऽ रहल है, अपना से एक्सेप्ट कऽ रहल है, अहाँ ओकरा उ मधेसी भाषा के एक्सेप्ट करऽ से नहीं रोकि सकै छी। नीतिगत रूप में हमसब लादऽ के प्रयास अखन तक या करऽ के या भेलैया से वाला अखन तो कोई नहीं कहि सकैया कि हमसब नीतिगत रूप में कि चल एक भाषा एक भेष कथी प्राण भन्दा कथी कथी रहे उ देश वाला मोरालिटी में नहीं जाइ छी, जे गोपाल सर के मेन विषय है, कंसर्न के विषय है, ओहिमे निश्चिंता के बात है। दोसर मधेसी भाषा एकटा अलग किसिम के भाषा हेतै वएह सबके मानऽ पड़तै से बात नहीं छै। मधेसी के मैथिली के अस्तित्व रहतै, भोजपुरी के अस्तित्व रहतै, सब भाषा के अस्तित्व रहतै से अपने कहि रहल छियै? नहीं तऽ अखिनतो अहाँ पहाड़ में जेबै तऽ काठमांडू में हम कॉलेज में पढ़िए या अखिनतो काम करिए तऽ हम जे भाषा बजै तऽ उ आदमी सब कहै कि तपाईँले बोलेको मधेसी भाषा तऽ मलाई आउँदै आउँदैन, म बुझ्दै बुझ्दैन मधेसी भाषा कहिको। तऽ ओकरो सब ओहो सब बुझै, अपना सब मात्रै नहि बुझै छलियै मधेसी भाषा कथी है, अपना सब लए चर्चा नहि भेल छलै। दोसर विषय गोपाल सर के रहै कि मधेश के भीतर के द्वंद्व बढ़ेतै कि हम तऽ कहै छी कि ई द्वंद्व समाधान हेतै सर। एहिसँ पहिने जे मैथिली के नाम पर या भोजपुरी के नाम पर या बज्जिका के नाम पर या अंगिका के नाम पर जे एते ज्यादा विवाद भऽ कऽ जे अबै छलै ओकरा कनिक मत्थर कऽ सकैया कि या ओकर समाधान के समाधान कऽ सकै से अपने कहि रहल छी डॉक्टर सूर्य? जी डॉक्टर सूर्य। दोसर रहि गेलै कि आंदोलन कमजोर करऽ के विषय में, तऽ मधेश आंदोलन कमजोर करे के नहीं, जहन मधेश अहाँ शब्द यूज केली तऽ मधेश आंदोलन में थप सशक्त करऽ के लागी, थप मजबूत करऽ के लागी मधेसी भाषा है, ताहि दुआरे एकरा पॉजिटिव रूप में लेल जाय और और डिबेट भेल जाय। मधेसी के एकता करतै से अपने कहि रहल छी, मधेसी भाषा मधेसी के एकता करतै, एकताबद्ध करतै। डॉक्टर सूर्य अपने की लगैया? अहाँ जे एकटा बात कहलियै एहिसँ अगाडि मगही के बात कहलियै, मधेसी भाषा पर भेलै किछु बात इहो भेलै, ओ रिलेटेडे बात है, ताहि लए कऽ किछु बात जे छै से ओहिसँ जोड़े पड़तै। अपने जे कहलियै जन अहाँ जे छै से मैथिलीमे गोपालो सर जी कहलकै जे किछु सीमित व्यक्ति छै, मतलब जमा 1% छै, ओ अहाँके कहै छै जे हम बजै छियै मैथिली, वएह मैथिली छियै। ओ कुछ व्यक्ति के एटीट्यूड छै, एकटा जाति के एटीट्यूड छै। एकटा जाति जे छै, एकटा जाति के कारण कोनो लैंग्वेज पर जे छै चारू बगल से जे प्रहार हेतै ओ हमरा सबके कखनो स्वीकार्य नहि हेतै। एहि लए कऽ कि किछु व्यक्ति कहै छै तऽ लैंग्वेज मे की छै, जहिना अहाँके बहुत फैक्टर छै तऽ ओहिमे से एकटा फैक्टर जे छै से ऑनरिफिसिटी छियै, जकरा हम अहाँ आदरार्थी करै कहै छियै। तऽ ओ जे ब्राह्मण कैटेगरी वाला जे अपना आपके जे अहाँके दावा करै छै जे हमही जे बजै छियै से मैथिली छियै, तऽ ओ कन्हे ओ बेसी जे छै से अहाँके प्रयोग ऑनरिफिसिटी के करै छै, ततबे फरक है। तऽ ओकरा जे छै से लिंग्विस्टिक मे डायलेक्टल वेरिएशन कहै छै। बीपीजी जे बात कहलक जे अहाँ कहलियै मगही के बात, बजिका के बात, इंडो आर्यन लैंग्वेज के भीतरे पड़ै छै सबटा, और एकेटा परिवार के भेला के कारण बहुत चीज जे छै से मिलदो जुलदो छै, ओ एकटा अलग पार्ट छै। लेकिन भाषिक रूप में जे छै से हमरा आरके एकटा मापोदंड छै, अहाँके ओहि मापदंड अनुसार की छै, इंटरनेशनल मापदंड छै। बीपीजी और हम जे लैंग्वेज बजै छियै ओकर वर्ड संकलन करके यदि 60% से बिलो यदि हमरा हमरा या बीपी जी के यदि वर्ड नहि मिललै लेक्सिकली या सिंथेटिकली, तऽ तखन जाके जे छै से ओ अलग भाषा है। लेकिन 60 से ऊपर 90 तक जे मिल गेलै ओ भाषा फरक नहि है कहूँ कि ओकरा यदि ओकरा अहाँ भाषा कहै लए नहि मिलतै, तऽ ओ भाषा कहै लए एहि लए कऽ नहि मिलतै जो एकेटा भाषाके डायलेक्ट मतलब जे छै से फरक फरक भऽ सकैए। ओ ओकर फैक्टर सब बहुत छै कि ओ गोपाल सर जी एकटा कहलक जे ओ कने दूर रहतै, सेहो एकटा कारण भऽ गेलै। नदी नालाके एकटा कारण भेलै, एकटा सड़कके एसेस नहि गेल छै, ओ दू जगह छै, तऽ ओहो के कारण से फरक भऽ गेलै। हम अहाँके एग्जाम्पल दऽ सकै छी जे अहाँके हमसब कुत्ता कहै छी मैथिलीमे, लेकिन ब्राह्मण सब ओकरा कुकुर कहै छै। ओ दूटा भाषा नहि भऽ जेतै कि अहाँके ओ एकटा भाषा एकटा वर्ड मतलब जे छै से फरक भेला के कारण से ओ दोसर भाषा नहि भऽ जाइ छै। ओ सब केओ नहि आबै छै कहै छै, हमसब कोइ नहि आबै छै कहै छियै, तऽ फरक भाषा नहि, भाषा उहे है। तर मतलब हमर मैथिली कथन हमर अहाँ चिंता के विषय ई छै जे अहाँ एकटा जाति के किछु व्यक्ति के कारण से जे अहाँके मतलब चोट लागल ओकरा जेनरलाइज नहि करल जाउ। जहाँ तक बात रहलै जे अहाँ कहै छियै जे हम एहि भाषा के एस्टेब्लिश करू, अपने के राइट छै। ओ अहाँ जेना मगहियो वाला सब अहाँके सेंसस के टाइम में हुइपे जारी केलकै जे अहाँके ई आदमी के भाषा हमरा तक समय दिएल। एतेक बात ई बुझि लियौ जे हम भाषा विज्ञ छियै, हमरो दबाव जे एलै ओहि ओहि व्यक्तिसँ, किछु व्यक्तिसँ ई दबाव एलै जे सूर्या जी अहाँ मैथिलीमे केलिए अलग बात छै, लेकिन आब जे छै से मगहीके अहाँ सपोर्टमे जे छै से ई अहाँ बजै छियै से मगही छियै, से अहाँ ओकरा मानियौ। ओ मगहीके अभियंता लऽ से एलै, हम ओकर नाम तऽ नहि कहब, लेकिन ई एलै। तऽ आब ओकरा एतबो ज्ञान नहि छै जे जे व्यक्ति पीएचडी केलकै मैथिलीमे जे वकालत कऽ रहल छै ओकरा अहाँ दबाव दऽ रहल छियै। इन्द्र के अगाड़ी में स्वर्ग मतलब मानियो कहि कऽ एकटा दबाव एलै। जी बीपी जी, हाँ। बीपी जी छोट में कहल जेतै। चीज और कहि दी, चंदेश्वर शाह, गोपाल सर चंदेश्वरे शाह है ना? जी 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 मैथिली में अहाँके पीएचडी केलकै, बुझलियै ना? मगही के ग्रामर लिखने छथिन। हाँ हाँ लिखना छै, लेकिन ओ व्यक्ति जे छै एकटा कालखंड में क्षणिक फायदा के लेल मगही कहऽ लगल रहे। आ हम ओतबे नहि अहाँके शोभा महतो के सेहो चिन्ह देबै जे अखन अहाँके ओहि सिका जनकपुर में एकटा मेंबर छी कोन अथी के अहाँके ओ व्यक्ति जन लोकपाल आयोग के, जन लोकपाल आयोग के मेंबर जी जी जी। तऽ अहाँके ओहो करना रहे, पछाड़ी जे छै से ओ बैक भेलै, किछु बात भेलै ओकरा जे छै एहि प्रकार से अहाँ जे छै से एकरा डाइवर्ट करै छी, गलत बात है पढ़लियै, तऽ ओ व्यक्ति जाके मतलब जे छै से पुनः अपन लय में फरकलै। तऽ हमर कथन ई छै बीपी जी पार्टीगत रूप में हुआ कि व्यक्तिगत रूप में, सबसे पहिले तऽ बीपी जी ई कहलकै जे हम लिंगुआ फ्रंका के रूप में एकरा विकसित करै लए खोजि रहल छियै, ताहिके लेल अगर बीपी जी के बधाई छै। लेकिन बात ई रहि गेलै जे लिंगुआ फ्रंका के प्रयोग करके शपथ नहि लेल जाइ छै। लिंगुआ फ्रंका जे छै ने अहाँ ओकरा स्थापित करला के बाद अहाँ लऽ सकै छियै, ओहिके लेल जे छै से संविधान में सूचीकृत करऽ पड़लै। अहाँ जे लिखने छियै तऽ ओकरो की छै तऽ संख्या सीमित छै, कते हजार से कते हजार हेतै, तऽ अहाँके ओकर स्पीकर छै ओहि लैंग्वेज के, तकर बादे अंत जी चलि आयल छी। बीपी जी, बीपी जी जे द्वंद, आब द्वंद बढ़ाय वाला बात नहि छै, एकटा बढ़िया पार्टो छै, लेकिन हमर कथन ई भेलै कि बिना माय के धिया पुता जन्मावे वाला काम जे समाधान समाधान दिस जाय। बीपी जी अपने के की लगे? आ समाधान के तरफ जाय पड़तै, आ ओ अहाँके जे भाषा छै ओकरे समृद्ध करऽ पड़तै। की तऽ अपन भाषा के अहाँ अपना तरीका से बढ़ा रहल छी, ओहिके लेल बधाई। लेकिन ई जे छै से द्वंद निमतिये नहि कहलियै जे अपने, अखन तऽ अहाँके शुरू भऽ गेल छै द्वंद, तऽ अहाँ जे छै से एकर बहस यदि व्यापक मतलब प्री रूप में जे छै से जनता में लए कऽ पहिले चलि गेल रहतियै तऽ आइ ई अवस्था नहि एतियै, से हमर कहब छै। आ नहि आबै द्वंद नहि है, ओ हमर शुभकामना। बीपी जी एकदम छोट में, एकदम छोट में आब अंत अंत चलि आयल छियै, 2-4 मिनट मात्र समय बाकी छै। बीपी जी एकदम छोट में कहल जाय कि ई लिंक लैंग्वेज छै या एकटा भाषा छै, एकटा अलग एकटा भाषा के रूप में एकरा अहाँ सब आगा बढ़ेबै? एज अ शुरुए में लिंक लैंग्वेज के रूप में एकरा पूरब से पश्चिम तक के मधेशी के जोड़े वाला हिसाब में आब एहि भाषा के जे लिंक लैंग्वेज रहते तेकरा कोई अपन मातृभाषा कहि देते तऽ हमसब नहि कहबै। एकर अलग डिक्शनरी रहते, एकर अलग ग्रामर रहते या की रहते, से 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 प्रश्न कयल जाय। ओ ई भाषा के कोनो उत्पत्ति होते। अब सूर्य जी भाषा विद्वान है, कते भाषा घटि रहलै विश्व में, कते भाषा बढ़ि रहलै, मधेशी आयोग के सेंसस में कईटा भाषा बढ़लै घटलै, से शायद हुनका नॉलेज हुअ चाही। आब रहि गेलै दोसर बात कि संविधान वाला, फेर संविधान वाला विषय में हम तखनी रिपीट केने रही। संविधान दिस नहि जाय, ओहि दिस नहि जायल जाय, मतलब अपने सब ई भाषा के मतलब एकटा अलग रूप से ई भाषा एतै या लिंके के रूप में रहि जेतै, मतलब ग्रामर डिक्शनरी सब चीज निर्माण हेतै ओहि अनुसार बाजऽ पड़तै से। अजय जी, कोई एकरा मातृभाषा के रूप में एक्सेप्ट करे है, हम करे छी या कोई आदमी करे तो ओकरा रोकि देबै अहाँ? अगर हमर सबके कॉन्सेप्ट तखने कि एकरा लिंक लैंग्वेज के रूप में यूज करी बढ़िया से, कि मधेश भीतर में एकता बने, भाषिक द्वंद्व जे एते दिन से चलि रहल है, जे मधेश के टुकड़ा टुकड़ा करऽ के बात आबि रहल है कि भाषा के नाम पर कहियो कऽ दे है, कहियो जखन तखन देखो मधेशी आए के मुस्लिम मधेशी न है, थारू मधेशी न है, तब बिहान के दिन में कहि देते कि एहिठमन के जे दलित क्लस्टर के है उ मधेशी न है, बिहान कहि देते कि जे पचकनिया क्लस्टर के है उ मधेशी न है। तऽ उ शासक के दिस एकटा सेटअप कयल गेल है मधेश के डिवाइड करऽ के लागी। ओहू में मधेश आंदोलन टाइम में अपने देखने हेबै कि भाषा के नाम पर सेहो कुछ जगह सब मधेश आंदोलन के कमजोर करऽ के लागी विभिन्न ठाम पर प्रदर्शन भेलै। तऽ ओहि सबसँ मधेश के कमजोर करे के लागी आ मधेश आंदोलन के कमजोर करे के लागी जे प्रोपोगंडा दोसर व्यक्ति सब रचने रहे ओ सेहो एहि मधेशी भाषा के अयलासँ उ मत्थर हेतै। आब रहि गेलै कि जेकरा एक्सेप्ट करऽ के है एक्सेप्ट करतै, नहि करऽ के नहि करतै, ओ ऑलरेडी तऽ अपन भाषा बाजिए रहल है। हमसब तऽ केकरो पर थोपऽ के बात तऽ नहि कऽ रहल छी। तऽ ताहि दुआरे ई सूर्य जी के विशेष चिंता रहे कि मैथिली भाषा विषय में तऽ हमसब मैथिली के विरोध कहाँ कऽ रहल छी, ई मैथिली के विकल्प में है ई भाषा या भोजपुरी के विकल्प में है भाषा, से हमसब कतौ नहि कहि रहल छी। कोनो जाइतो विशेष पर हमसब नहि जा रहल छी। जे मधेश में मधेशी सब है जे एक्सेप्ट कऽ रहल है कि अपने मधेशी भाषा बाजि रहल छी, हम स्वीकार कऽ रहल है, ओकरा सबके लागी है। तऽ ताहि दुआरे एहिके द्वंद्व के रूप में नहि। अंत अंत दिस चलि आयल छी जे डॉक्टर गोपाल सर, जे अंत में अपने एकरा कंक्लूड कयल जाय, अपने ई समग्र जे बात अपने सुनलियै सब अपने के की लगैया कि जैसे कि द्वंद्व सृजना नहि हुए, सब एकताबद्ध रहे, जेना बीबी जी कहि रहल छै कि एकताबद्ध करऽ के लेल या कहीं मधेश आंदोलन के और ऊंचाई में पहुंचाबऽ के लेल या अधिकार प्राप्ति के लेल ई सब कयल गेलै, से हुनकर तर्क छै। अपने के की लगैया अंत में? हम अपना जगह पर, हम अपना बात पर हम कायम छी कि तऽ एना नहि होक चाही, अपने कहि रहल छी एना नहि होक चाही। नहीं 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 बिल्कुल मधेश में भाषा के कमी नहीं है, ओकरा जोरे जोरे मधेश में लिंक लैंग्वेज के खड़ेरी नहीं है, अकाल नहीं है। हाँ, तखन ई मतलब नया किस्म के एगो नया किस्म के द्वंद्व में फिर मतलब मधेश आंदोलन के दोसरा तरफ ले जाए के ई जोन प्रयास भेलै है, ई प्रयास फलदायी न होई, नहीं होते, से हमर मतलब विश्वासी। ताहि दुआरे ऐसे फिर मतलब पछाड़ी लौट के बैक होके लिंक लैंग्वेज के विषय है तो हिंदी के उठावल जाए, अगर मातृभाषा के विषय है तो मातृभाषा बहुतो मातृभाषा सब छै। आ अंत में हम ई कहे के चाहब जे केहू अगर कहते जे हम जे भाषा बाज रहल छी, बोल रहल छी, से कौन भाषा है, तो ओकरे अधिकार के विषय है। केहू अपना भाषा के मधेशी भाषा ही अगर कहते तो ओहि में जे बा से फिर हम ज्यादा मतलब डिबेट करे के हम ना चाहे छी। जी जी, बहुत बहुत धन्यवाद, सब गोटे के धन्यवाद। जी धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर गोपाल ठाकुर, भोजपुरी भाषा के विज्ञ, ओ भोजपुरी भाषा के व्याकरण लिखने छथि, तहिना ओ मधेश प्रज्ञा प्रतिष्ठान के सदस्य सेहो छथि। तहिना आइ के बहस में जुड़ल छलथि डॉक्टर सूर्य प्रसाद यादव, ओ मैथिली भाषा के विज्ञ छै, मैथिली भाषा में ओ पीएचडी केने छै। आ तहिना जनमत पार्टी के नेता बीपी शाह जुड़ल छलै। आइ हुनकासँ बात करै छलै जे हुनका सबसँ जे एहि विषयमे कि जाहि हिसाबसँ मधेशी भाषामे शपथ लेल गेलै आ एहिपर एकटा बहस सेहो शुरू भऽ गेल छै कि मधेशी भाषा कि जे अस्तित्वमे नहि रहै ओ भाषा कतऽसँ एलै आ एहिपर किया शपथ लेल गेलै, यावत विषयमे आइ हुनका सबसँ बात करै छलियै। बेस तऽ नमस्कार।